तरकारी बेच कऽ घर जाइ छी लऽ कऽ पनसौआ। अरे तरकारी बेच कऽ घर जाइ छी लऽ कऽ पनसौआ। हमहूँ छी कमौआ, हमर सैयो छै कमौआ। अरे हमहूँ छी कमौआ, हमर सैयो छै कमौआ। अरे अल्हुआ बेच कऽ घर जाइ छी लऽ कऽ पनसौआ। अरे सुथनी बेच कऽ घर जाइ छी लऽ कऽ पाना सौआ। अरे हमहूँ छी कमौआ, हमर मौगियो छै कमौआ। अरे हमहूँ छी कमौआ, हमर मौगियो छै कमौआ। लोक सब कहै छै कि औरत किछु नहि कऽ सकै है। अरे केना नहि किछु कऽ सकै है? आँय, ई जरूरी नहि छै कि मर्दे खाली कमेतै आ औरत घर के बर्तन बासन चूल्हा चौका। औरतो कमा सकै है। औरत मर्द दुनू अगर मिल कऽ कमेतै तऽ घर दुआर नीकसँ चलतै, आगे तरक्की करतै। महगाई ततेक नहि आबि गेलै, अकेला कमाइत कमाइत लोक मरि जेतै तैयो नहि पूर्ति हेतै। ताहि दुआरे हम दुनू प्राणी मिलके कमा रहल छी, कियाकि दुनू प्राणी मिलके कमायब तब ने तरक्की करब। तें हमर कनिया ओने गेलै तरकारी बेचै लए आ एने हम अल्हुआ बेच के जा रहल छियै। कहियो हम एम्हर छी यौ। एम्हर छी? हाँ। अच्छा अच्छा, भऽ गेलै, सब्जी बेच देलियै? हाँ, ये देखे नहीं छी, सबटा सब्जी बेच देलियै। यहाँ गाँव तरफ गेल छलियै या, सब बिका गेलै। हाँ, अहाँके अल्हुआ बिकायल? हाँ हाँ, हमरो अल्हुआ सुतनी सबटा हम बेच देलहुँ चौक पर, छक्का उड़ि गेलै, बुझलियै कि नहि? हाँ। जेनाहिते रखलियै तेनाहिते एकदम लोक सब तक अरमान लागि गेलै, कहलकै जल्दी दे जल्दी दे। अच्छा, तेनाहिते हमरो एके गो टोल में घुसलियै कि सबटा सब्जी सब बिका गेलै। और ओतबे नहि, हाँ। जिनका से सब्जी लेने छलियै हन ओहि मालिक के पैसा दऽ कऽ सबटा कटा खोटा के पूंजी वाला आ हाँ। तब 500 रुपया चित हम कऽ देली राम जी के इच्छा से। ये तो हमहूँ केलियै ना। आँय? हाँ, हमहूँ केलियै। जतऽ से आलू आ सुथनी उठेने छलियै, हाँ। ओकरा 500 रुपया दऽ देलियै। हाँ। आ 500 रुपया देखियौ, देखियौ पूंजी, पूंजी काटि के 500 रुपया चित कऽ देलियै। कहै देखै छियै? दैया के दैया, 500 हमारा, 500 अहाँ के, यानी कि 1000 रुपया। आ 1000 रुपया में तऽ नीक से घर दुआर चलेबै हम, सब कतौ भरल पुरल रहतै। और एतबे नहि, कहू ना। दुनू प्राणी कमाइत रहबै सब दिन तऽ देखबै आगे अहाँ अपना सब दिन पर दिन कते तरक्की करबै। एकदम तरक्की करबै की? हाँ, टोला पड़ोसा के अरे लोक सब अकेला केतबो मर्दाबा कमा लेतै तऽ कहियो नहि तरक्की भऽ सकैए। ताहि दुआरे तऽ हम कहली कि हम चूल्ही चौका में नहीं रहब बैठल, हमरो कमाई खटाई दियौ, हमरो काम धंधा करऽ दियौ, तब न, नहीं तऽ अहाँ बैठा के रखती हमरा। हाँ हाँ, करू ना, करू ना, जे अहाँ धंधा केने छी उएह करू। हाँ। बुझलियै? हाँ। हाँ। अच्छा चलू घर चलू। चलू घरे चलू, घरे चलू। भूख लागल होत नहीं? हाँ, से तऽ भूख लागि गेलै। तऽ चिंता किया करै छी? धराक से जेबै, पटक से खाना पीना बनेबै, धराक से अहाँके खिया देबै हम, चिंता नहि ने करू। हम कोनो कुआरि छी या चरफर छी? हे भगवान, कर्जा महाजन लऽ के दोकान केहन सुन्दर केने छलहुँ हम, आ से गाँव घरुआ सब ततेक खा के उधारी सब से खाली कऽ देलक दोकानके। अखन ओकरा आब टाइम भऽ गेलै, आब मांगै लए जाइ छियै हम, से हमरा अखन दै नहि यऽ टाइम टेबुल। खाइ बेरमे तऽ खा लै छै आ दै बेरमे अथी करै छै, हैया दै छी हैया दै छी। आइ हफ्ता छै आ कर्जा महाजनवला औतै तऽ पाइ कतहुसँ देबै से लैके एते टेंशन होइए, से लैके केना के हम ओकरासँ एते ने बात हमरा कहत से नहि। नरुआ। हाँ मलकिनी। कहाँ कहाँ सब चाउस लेके से कह तू पहले हमरा। सबसे पहले झूना लाल, हाँ। सुथनी देवी, हाँ। फेचना के बेटा, हाँ। और लोटन बुढ़वा। अच्छा। ई सबसे पैसा उस लेके आए। और झूना लाल के कई सप्ताह से पैसा नहीं आये है? 2-3 सप्ताह से पैसा नहीं आयल हन मलकिनी एकरा पास। 2-3 सप्ताह से? हाँ। झूना लाल अखन तक हमरा चिल्लकै है नहीं, हम कैसन मौगी छियै? आँय? आ उ पाई घड़ी में गिरगिरिया करे छले, मलकिनी पाई दिया, मलकिनी पाई दिया, आ जब पाई दे देलिए है तो उ हमरा घूर बहुर घूर बहुर करा रहल है। आँय? पहले ओकरा ओतऽ जाय के है, आइ ओकरा गरम तेल में मुरी डुबा के, आ जेना उ अपने नानटा के है ना तेनते फूलल फूलल पूरी फुला के ओकरा नून छीट के खा जाय के है। ठीक है, समझली ना? ठीक है, चल। चल। हे भगवान, कर्जा महाजन वाला औतै तऽ के बातो कह 10 गो। इसलिए पहले ये हम दुकान के बंद कऽ दै छी। रे बेठुल्ला के जलमल, तू दुकान बंद कऽ के भगवा रे। आय तोरा हम जन्नत से उठा के लिएबो, तू हमरा चिल्ली है ना एखन तक, मगर हुआ हाँ, मलकिनी। एकरा तेल में उठा उठा पटक। हम बूढ़ सूढ़ छी, बीमार पड़ल छी, कतऽ से पाइ देब तोरा? 2-3 हफ्ता से तू पैसा नहीं दे रहल छी, तू कथी समझ लेली है? खेल मियां के टोपी। आँय? तोरा तऽ मालूम होय के चाही कि हम सूद मलकिनी, बूढ़ पर पाइ लगाबै छी। मलकिनी, दैयो ने नहीं, हम बूढ़ सूढ़ छी। दया? दया पाई के मामले में दया, कोनो दया माया नहीं, कोनो दया माया नहीं। तोरा मालूम होय के चाही कि हम ब्याज पर पैसा लगावे छियै। आ 1500 के तोरा पर 15,000 रुपया भ गेलौ। कोई जे चाहता है कि हमर पाई खा के मर जतै, ओकरा हम मरे नहीं देबै, मलकिनी, मरे नहीं देबै हम कनी ओकरा। दिन का टाइम लऽ लिअ मलकिनी, कनी दिन का टाइम। कनी दिन के नहीं, कनी दिन का। 24 घंटा के समय दै छियौ। अगर 24 घंटा में पैसा नहीं तू देलही तो तोरा हम ठोठी पकड़ के चाप के मार देबो। जी जी जी। समझली? जी जी। मगरुआ। हाँ मलकिनी। चल। हाँ। छोड़ एकरा, चल। बाप रे बाप, दुखी कर के धो देलक हमरा। बाप रे बाप, मलकिनी एते हमरा पर पैर भऽ गेलै से नहि के 15 साल लेने छलै, कहै छै 15,000 भऽ गेलै। गन्ना फुटि गेलै ने से नहि के केना आब सधेबै से नहि के एते टेंशन भऽ गेलै। 24 घंटा समय लेलियै आ तऽ कतऽसँ देबै पुरेबाक से नहि के। अहे, कहलहुँ अहाँ तऽ मशीनो से तेज छियै। कतना चटपट में अहाँ खाना बना कऽ सोझे हमरा दऽ देलहुँ खाइ लए। हे यौ, जे काजुल आदमी होइ छै ने, ओ केकरो देखा कऽ काज नहि करै छै। ओ केना केना काज करे कि कोई देखला, कोई देखी के रहि गेल, बुझलो ने? पतो नहि चले लोक के कि कोन दका काज भऽ गेलै। जे कोई आदमी रहल सेहा देखा देखा के काज केलक कि हाँ देखिए, हम ई काज कऽ लेलियै, ई काज कऽ लेलियै, से कहैत रहै है। हम सब तऽ कोन दका काज करै छी तऽ कोई देखते रह जाए, कोई देखी के रहै, बुझलियै? और ओनाहितो भी मर्द के नहनाय आ मौगी के खानाय कोई कोई देखे है। नहि, तैयो देखियौ, चूल्ही पर केना अहाँ चटपट में बना लेलियै से हमरा लागैया। ये कथी चूल्ही के बात अहाँ करै छी? चूल्ही के पर तऽ कखनो गैस करतै? आइयो गैस आब के जमाना में नहीं एलै से लोग बटन टूपे है आ पटक से खाना बना ले है, लेकिन हमरा और खातिर तऽ चूल्हिए एक नंबर है। अखन तो 10 गो मेहमान चलि अबो तऽ फटक से खा केनी दऽ कऽ हम खाना बनेबै 10 कोई के, जे केकरो पतो नहि लगतै। ओहिमे दालि, भात, तरुआ, तरकारी सबटा बना कऽ धो देबै। से तऽ स्वादगर हैया, तीमन बड बढ़िया बनेलहुँ हँ। ई सब छोड़ू, एगो बात कई दिन से हमरा माथा में घुरिया रहल या, कहू? अरे, कोन बात माथा में घुरिया है ये, कहू ना। बात यह है कि कहिया तक हम तरकारी बेचैत रहबै आ कहिया तक अहाँ अलुआ सुथनी बेचैत रहबै? हमर मन या कि इहो से आगे कुछ बड़ा काम करू। कोनो बड़का काज करबै, ओहिमे तऽ पूँजी चाही ने, मोटगर पूँजी चाही, आ ओते बड़का पूँजी वाला अपना सब नहि छियै। ओ अहाँ चिंता किया करै छी? पहिले हमर पूरा बात तऽ सुनू कि हम कते फायदा के बात कहि रहल छियै। अरे, कोन एहन फायदा है, बाजबै तब ने हमहूँ बुझबै। हम बात इहे कहै लए चाहै छी कि कलकत्ता सबमे ना कपड़ा लत्ता बड्ड सस्ता मिले है। हाँ, जे कपड़ा कलकत्ता सबमे 100 रुपया में मिले है, से देखै छी एम्हर तऽ 500 600 में बिकाइ है। से तऽ सही बात कहै छियै ये। ताहि दुआरे हम ई कह चाहै छी जे अपना के पास पूंजी आ उहे है और कनी पूंजी मिला के ओहिमे हम आगे काम करती, हम कपड़ा के गट्ठी आनती कलकत्ता से, साड़ी के। अरे, केकरा से पूंजी लेबै हैं? केकरा से ऋणिया महाजन हम जइए उठबै ले? केकरा से लेबै, ये चिंता किया करै छी? ओ बमापुर वाली है ना, बमापुर वाली। हाँ, सब बिजनेस व्यापार वाला सब, ठेला वाला सब, सबटा ओकरे से कर्जा बियाम लऽ लऽ के ओते आगे बढ़ रहल है। केकर नाम लऽ लेलहुँ अहाँ हैं? ओहि बमापुर वाली के? अरे, नहि देबै नमरी तऽ घीच लेत चमड़ी। नहीं देबै तब ना चमड़ी घिचतै। और अपना सबके तो कपड़ा लत्ता में 5 गुना फायदा होतै, तुरंते ओकर कर्जा सुधा देबै हम। से तऽ सही बात कहै छियै ये। तऽ हम अखने हम जाइ छी बमापुर वाली नाम, अखनते हम बात कऽ कऽ पैसा ओकरासँ हम महाजन उठा कऽ लाबै छी। हेलो। हेलो। गुड़िया सोना चांदी वाला बोले छे रे? जी मैडम, बोलिए। रे नाती, तोरा कहलियो कि पैसा पहुंचावेला तो तू पैसा पहुंचैली? मैडम, ऐसा है जो अभी बिक्री बटा थोड़ा मंदा चल रहा है ना, तो बहुत जल्दी हम आपका पैसा जो लिए हैं सो दे देंगे। तोरा 1-2 रुपया थोड़ी हो तू बहुत जल्दी दे देबी। 50,000 के 1 लाख रुपया भ गेलौ है। आय, तोरा तो मालूम होय के चाही कि हम ब्याज पर पाई लगाबै छियै। अरे मैडम, 50,000 का 1 लाख कैसे हो जाएगा? कैसे हो जाएगा रे नाती? अगर हम जे पहुंच गेलियो दुकान पर तो इतना जूता चप्पल मारबो, इतना जूता चप्पल मारबो ना कि होश तोरा ठिकाना हम ला देबो। हमरा तो चिल्ले है ना, हम बम्मापुर वाली छियै। अरे मैडम, कैसा बात कर रहे हैं? कस्टमर सब रहता है, अभी थोड़ा आप सुबह का टाइम है, ऐसे मत हल्ला कीजिए। हमरा तू की समझ रखली है? ओए, हम ब्याज पर पैसा लगाबै छियै। अगर हमरा देहो आबै है तो असलुओ आबै है बढ़िया से, समझली ना? कते पैसा लेके अइले? मलकिनी। हाय, बैठ यहाँ पर। अभी बात कर रहल छै, नहीं दिखाई दे? हाँ हाँ, नहीं सुनाई दे? छै तोरा की कह रहल छौ हां हाँ हाँ मैडम सुन रहे हैं। अगर नाती तो हमरा 5 बजे तक पैसा नहीं लेके अइले ना त दुकान पर पहुंच के आ सबटा शीशा हम फोड़ फाड़ देबो, समझ ले। तोरा केकरा से पाला पड़लो पता है? ब्रह्मापुर वाली से। हाँ, ठीक है मैडम, रखिए ना, रखिए ना। ठीक है, रख। हाँ बोल, की बात हो? कहला मलकिनी किछु पाइके मदद करितहुँ तऽ कोनो कारोबार खोलतियै हम। ए, यहाँ धर्मशाला नहीं है। मुंशी बाबू, की सिस्टम छै ब्याज पर पैसा लैके? कियाकि हमरा पैसा लैके छै ना। 15 रुपये सेकड़ा लगे, 15 रुपये सेकड़ा, आ साथ में गारंटी के लिए जमीन जता के कागज लगतो, कागज। जमीन के कागज? हाँ, देखे छी यहाँ कते जर जमीन के कागज है, सबके देख ली, खाली जमीने के कागज सब है। ठीक है मुंशी बाबू, हम बात करै छियै मलकिनी जी। ठीक है, बात कर। बुझ रहली ना सारा सिस्टम, हम पैसा केना दै छियै ब्याज पर? हाँ मलकिनी, हाँ, हम सबटा सिस्टम बुझि गेलियै। कहलियै की मलकिनी कि 50,000 रुपैआ के मदद कर। तोरा बेर बेर हम कह रहल छियौ, हम मदद नहीं करै छियै, हम ब्याज पर पाई लगाबै छियै। तोरा बात समझ नहीं आबै? आउ हर महीना में ब्याज के पैसा ला लेल करबाओ, समझली ना? अरे हम तऽ एके महीना में सबटा पैसा चुका देब। हम ब्याज ले हम दौड़ियो नहीं देब अहाँके। मगर हुआ एकर जमीन के कागज ले आ बैंक से पैसा निकाल के दे दही। ठीक है मलकिनी, चल रे। जो। चल छी मलकिनी, गोर लगै छी। जो, खुश रह, आबाद रह, दमदनाइत रह। ई गांव देहात में लकएलो नवका डिजाइनक साड़ी, गांव देहात में लकएलो नवका डिजाइनक साड़ी, लिया लिया हमर बहिना ले गेले गए महतारी, लिया लिया हमर बहिना ले गेले गए महतारी। लबे रे बहिन सब साड़ी लिया, ये नवका नवका डिजाइन के साड़ी है, ये दीदी बहिन सब लिया लिया साड़ी, नया नया डिजाइन के सब साड़ी ले लिया। ये दुलरी सब बुझ कोई नहीं घर से निकल रहल है, केकरो साड़ी नहीं लेके छै के आय केहन कर्जा बियाम लऽ कऽ हम साड़ी के व्यापारी के लिए से 3 दिन से घूमि रहल छै, एकोटा साड़ी नहीं बिका रहल छै। पता नहीं की भऽ गेलै, केकर नजर गुजरलै गेल हमरा व्यापारी में। आय कते मेहनत से दुनू प्राणी कहली हाँ कलकत्ता से जाइ छी, कपड़ा लत्ता लबै छी, साड़ी सब खरीद कऽ आ साड़ी के व्यापारी करब। आ से 3 दिन से देखै छै बढ़िआँ बटा नहि भेलै, कते सुन्दर सुन्दर साड़ी और हम लैलहुँ आ से बढ़िआँ बटा अभी तक नहि भेल, की करू? खैर कोशिश तो करते रहबै, हार नहीं मानबै। लिया लिया ये बहिन सब, लिया लिया नया नया डिजाइनक साड़ी लिया, लहंगा लिया, साया लिया, ब्लाउज लिया, ये दीदी बहिन सब लिया लिया नवका डिजाइनक साड़ी, दीदी बहिन सब साड़ी ले जाय जाओ, ये लिया लिया साड़ी। बहिन हाँ, साड़ी लेबै यै? हाँ, पाबनि के दिन आबि गेलै हन ना। अच्छा, अच्छा, लिअ, छठि लिअ। पूजा के लिए जे छै साड़ी लेबै। अच्छा लिअ ना, कतऽ रखू? देखो डिजाइन के है, एक एक डिजाइन पर साड़ी है, ये बड़ सुंदर, जेहन खोजबै तेहन अहाँके मिलत। देखियौ ना, देखियौ पहिले इएह साड़ी देखियौ, हे नेट वाला साड़ी है, अहाँके देख पड़तै गोर धक धक छै, बड़ सुंदर लागत। देखियौ ना एकर कढ़ाई देखियौ, धागा कढ़ाई छै। से तऽ छै, बड़ सुंदर छै। एहने पातर साड़ी हम खोजै छियै, बुझलियै? छठि बोरी में पूजा मोती छै। लागल छै, कते सुंदर लागत, घाट पर जेबै पहिर के चमचम करत। यह देखियौ ना, हे छठि पूजा में तऽ ओना पीला बड़ नीक हाँ, लागत। दूटा लैके छै, एकटा खरना के लिए, हाँ। संस्कारक बेर में जे जेबै भिनसर में नहि पहिरब। हाँ तऽ लिअ ना, ले ना, देखियौ, जे जे मन करे। हाँ बढ़िआँ। देखियौ ना ओतबे कहाँ और साड़ी सब है, ये जेहन अहाँ खोजबै तेहन है। हाँ, खोलियौ ने, कियाकि कनि मन लागि के साड़ी मिलै छै ने तऽ कनि पाइयो लागल तऽ देखै में कनि नीक लागल तऽ कनि पाइ के कोन बात है, सबसे बेसी अथी है कि इंसान के नीक लगबाक चाही, है कि नहीं? हाँ, हाँ। लिअ देखै छियै जेहन जेहन साड़ी लेबै तेहन तेहन साड़ी है। देखियौ एक पे एक साड़ी छै, सिंपल है, कढ़ाई वाला है, बूटा वाला है। देखियौ ई सिंपल खाली बॉर्डर वाला भऽ गेल, एहिमे देखियौ ई नेट में तितली वाला छाप भऽ गेल, देखै छियै? ये ई नेट वाला हमरा नहीं चाही, कियाकि आब ठंडी ना आ गेलै ताहिमे तऽ ठंडा लगतै, देखै छियै केहन झल। अच्छा अच्छा, जे मन ओइसे करे भी से कनिया मनिया छियै तऽ मुँह कान जे झाड़ि हाँ, के जेबै हाँ, तऽ उघार लिअ, हो लिअ। जेतै। लिअ बेसी महंगा नहीं छै, हे बेसी महंगा नहीं। ई साड़ी ना 550 के है, ई पीला वाला साड़ी। हाँ, आ ई 450 के, ई वाला नेट वाला जहाँ नयका डिजाइन के साड़ी है, देखै छियै बॉर्डर पर कढ़ाई, देखै छियै मोती वाला। 450 के? हाँ। ये अहाँ तऽ हद करै छियै, शॉर्टकट में जे बतेबै तऽ कनि लेबो करबै, अहाँ तऽ दामे आसमान पर ठोकि देलियै हन, तऽ बुझियौ कि हमरा तऽ आब बुझाइ छै कि हमरा ये बहिन अहाँके कहऽ के मतलब की साड़ी फ्री में आबै छै? फ्री में नहीं आबै छै, ई हम कहाँ कहि रहलियै हन कि अहाँ साड़ी में फ्री में आबै छै। दाम कम के बात कर, देख लहंगा सेहो छै, कते सुन्दर लहंगा छै, देखियौ देखियौ देखियौ, देखै छियै? सब किछु लऽ कऽ आयल छियै, सब किछु। अरे वाह, लहंगा देखिए कनि हम लगा कऽ, हमरा नीक लगतै? किया ने, हाँ पर तऽ सब किछु नीक लागत। अहाँ तऽ बहिन गोर धक धक छी। देखै छियै बौआ बुच्ची आर नहि हेतै, ओकरा सब लऽ लू ने। हँ लेबै, पर अपना पहिले लेबै तब ने, बच्चा सबके तब बुझल जेतै बादमे। पाबनिके दिन छै ने। अच्छा। रेट कनि ढंग से कहियौ, ताकि लहंगा छोड़ दियौ, लहंगा तऽ देखियौ नहि लेबै। बहिन, हे। ई साड़ी और ई जे छै, हाँ, ई दुनू साड़ीके रेट हमरा कहि दिअ जे हम लऽ लिअ। अच्छा अच्छा, तऽ दऽ दियौ ने 10-20 रुपआ एनी ओनी, कथी भेलै, दऽ दियौ, अपने छियै, दऽ दियौ। सही से रेट बतैयौ ताकि बेचे वाला ई नहि कि बेचे के नहि मन है तऽ ऐसे ही घूमत रहबै भरि दिन। ये बहिन, हम किया लऽ कऽ एलियै साड़ी लहंगा सब बेचिला ने? आँय, किया तऽ साड़ी लऽ कऽ घूमै छियै हम? अब एकरा कते के लेल? 450? हाँ, आ ओहिके 550। 450 नहि देब, सुनू ने। आ ये बहिन, अते बड़का 3 मंजिला घर यऽ, अहाँके 450 500 ला बड़ महंगा लगैया। 3 मंजिला घर छै तऽ थोड़े ने 3 मंजिला घर फ्री में छ, इहो घर मेहनत कऽ कऽ ने बनेने छियै। हाँ, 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 से ने हाँ। बुझै छियै? अहाँके सैया अब आइ जे छै अहाँ मेहनत करै छियै तऽ एगो रुपैआ अहाँके कतौ प्रॉफिट होत तहने ने बेचबै, आँय बताउ तऽ। अच्छा तै लू ने तऽ दऽ दियौ ने 5-10 रुपया कम में, कहली तऽ। कहली की की? एहि साड़ी के जे रेट ना, हाँ। 100 रुपया, 100 रुपया में। आब तऽ देखै छियै पूरा सेल लागि गेलै, आ उ भी दिवाली के ऑफर पर गे सेल दैया, लागि गे गेलै। दैया, ये 100 रुपया के साड़ी बुझाया यहाँ के ये? आर 100 रुपया वाला सेल लागि गेलै, बाप हाँ। रे, इहो ने सब। लाउ, नहीं हमरा बेचे के है साड़ी, बुझ। दा, ये अते अहाँ महंगा एना किया साड़ी करै हम छी? कीन कऽ कलकत्ता से लेलहुँ कि हम बिजनेस व्यापार करब, आ से 500-500 के साड़ी के 100 रुपया दाम कहै छियै। ये कथी जा- फ्री में अबै है? बुझाय अते हम बेचे के नहि मन है जे जल्दी जल्दी मोटा बान्हि रहल ये। अते भरि दिन हम घूमै छियै तऽ रौद में छिछियाइ छी, बौआइ छी, कथी 100 रुपया वाला सामान है ये? आइए। ताहिके मतलब अहाँ 500 रुपया कहलियै तऽ हम 500 रुपया की हमर घर वाला कतौ से छापि कऽ लाबै छै की? अहाँके आज हम 500 अहाँ रुपया तऽ बात लुटा दिअ। अहाँ तऽ बात ओना बजली जेना कि हमरा सबटा सामान फ्री में देने है सब साड़ी उड़ी, नहीं है? फ्री में तऽ आँय? नहि एलै, लेकिन तैयो देखियौ रेट जे छै कनि शॉर्टकट में बतेबै आ 100 रुपया कहाँ 500 के 600 के साड़ी है, कहाँ अहाँ कहै छियै 100 रुपया में सेल लगै है साड़ी? 50 रुपया और भरा, 150 रुपया। दुनू साड़ी जे छै ने अहाँ 300 के रेट में हमरा दुनू दऽ दिअ। देखू। आ दुनू हम लऽ लेबै, कियाकि पता है दुनू साड़ी 300 में खरीदारियो नहीं होय। अरे सायो तऽ सेट नहि ने लागल छै, हमरा सायो नहि लगा। खरीदारियो नहीं है 300 में दुनू साड़ी। देखू बहिन, अगर अहाँके लैके है तऽ एहि साड़ी के 400 कर देब, एहि साड़ी के 500। न, ओते से ज्यादा हम नहि देब। अगर ओते में अहाँके यऽ तऽ दऽ दिअ, आ नहि तऽ हम हे जा, अहाँके लागल कि फ्री में दऽ देत? चिकन चुपड़ी बात करके की चाहलियै? ठक लेबै मौगी के? या बिजनेस करै छी, ठकाय वाली नहि छी। जावे से नहि लेके हाथ, बुझो तऽ केहन केहन गाहक सब भेंट भऽ गेल। हँ, कर्जा महाजन लऽ कऽ ई कपड़ाके बिजनेस केलहुँ, आ से देखक आइ 3 दिन भऽ गेल आ एको रुपैआके बहिनी तक नहि भेल, एकोटा कपड़ा बिक्रिए नहि होइए। बौआ आबै छी गाँव घरमे, बाजार सबमे बौआ आबै छी, आ एकोटा कपड़ा बिकाइ नहि है। आइ देखक ओन्ने हमर कनिया से बेच रहल है गन, गाँवे गाँवे जाके मोहल्ला सबमे जाके बेचै है कपड़ा, आ एन्ने हम सोचलहुँ कि कनिया गेल गाँव तरफ तऽ हम चलि जाइ छी बाजार तरफ, दुनू दू दिस रहब तऽ बिक्री हेतै कपड़ाके, आ से बिक्री नहि भऽ रहल छै, एको रुपैआके बहिनी तक नहि होइए। आ केहन आदमी से नहि कर्जा लेने छी, ओकरा अगर पैसा हम नहि सधेबै तऽ ओ तऽ हमरा चमड़ा नोचि लेत, चमड़ा नोचि लेत, उएहके डर होइए। आब करू तऽ करू की? ई नहि हुए कि इहोमे लॉस लागि जाय आ इहो चलए नहि धन्धा, कपड़ोके धन्धा नहि चलए। हमरा तऽ किछु समझमे नहि आबैए। जाइ छी एगो मार्केटे तरफ, बाजारे तरफ जाइ छी, अपन बेचके चलि आयब। की करबै? बिकतै तऽ बिकतै, नहि बिकतै तऽ कोइ बाते नहि। हमरा तऽ डर होइए ऋणिये महाजन लागिके, ऋणिये महाजन लागिके डर होइए। किनी चाबी दऽ दिअ ने दोकानके, दऽ दे ने मलकिनी। दुकान के चाबी तोरा दऽ दियौ? पहिले हम दौड़ बढ़ा करते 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 हमर जुत्ती घसा गेल, आ तोरा हम दुकान के चाबी दऽ दियौ? दुकान के चाबी तऽ दे नहीं सकलियौ हो तोरा हम। घरो के चाबी दऽ दिअ ने। घर के चाबी? अरे तोरा घर के चाबी दऽ दियौ? तू बड़ तेज आ हम बड़ बुड़बक। चुपचाप से कह दे छो, एतऽ से लौट जो, ना घर के चाबी मिलतो ना दुकान के चाबी मिलतो। मलकिनी पैर पकड़े छी, मलकिनी दे, पैर पकड़े। पैर पकड़ै छै। पकड़े के मरबो लाश से कि चल जेबे ओन्ने उड़ जेबे। मरि जेबै तऽ की मिलत अहाँके? ए बुढ़ौरा, देखै छी पोखर, ए में डुबा देबो, भाग यहाँ से। ओहि सब पाई उसला जाएगा, आपको मार दीजिएगा तो। ए पैसा ले तोरा गेलो नट्टी तोरा पकड़ के चाप देबो ना तो हमर पैसा ए, उसला मालकिनी। जेतै, समझली ना? ना ना घर के चाबी मिलतौ ना दुकान के चाबी मिलतौ। मालकिनी, किछु दिन के समय दिअ हमरा, गोटी पूरा हम सधा देब रहि रहि के जमा। ब्याज के पैसा कते दौड़े से तोरा पता हो? नहीं पता हो, कियाकि तू मूर्ख छी, तोरा ज्ञान नहीं हो। कि नहीं दुकान नहीं खो चलेबै तऽ पाइ कतऽ से सधेबै? उ तू सोच, पाइ कतऽ से सधेबी नहीं सधेबी उ तोर मामला हो। दऽ दिन मालकिनी। तोरा कह दे छौ, पाछा नहीं छोड़बी तू, नहीं छोड़बी। दुकान ए मगरुआ, उठा के फेंक एकरा ओने। पकड़ू पकड़ू। पकड़ एकरा। ई की बुझैया हमरा बुड़बक? हमरा पाछा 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 दे रहल है। चलू। चल मगरुआ घर। वाह वाह वाह, दाँत तोड़ि देलक, वाह वाह। एहन बलगिरी के नहि देखलहुँ, उठा उठा बन गई। वाह वाह, एते गरीब छी, कनियो दया नहि एलै से पटकि देलक। हे भगवान, हे भगवान, कनियो दया नहि लगलै। गरीबोके कनि के मौका दै छै सदबैके, सेहो नहि टाइम लेलक। हे भगवान, हे भगवान, कते सुंदर साड़ी के धंधा हम शुरू केलहुँ। कहली दुनू प्राणी मिलजुल के कमायब खटायब। सातेक दिन भऽ गेलै, एकोटा साड़ी नहि बिकाय, न हमर पूँजी पघा ऊपर होय। आ ऊपर से शरीर में हमरा की भऽ गेल, गिर पड़लो शरीरसँ, नहि उठि होइए नहि बैठ होइए। ततेक ने मन खराब हमरा भऽ गेल से कुछ नहि। कतौसँ 2 रुपैआ कम धनी नहि होइ छै। हम दबाइयो करबा, केना कऽ दबाइ बीरो करबा? की भेल? तबियत खराब बेसी है की? आबि गेलै, आबि गेलै। तबियत के छोड़ू, अहीं कहू कि साड़ी सब बिकायल, नीक जकाँ धंधा चलल आयो आय? छौ कथी नीक जकाँ धंधा चलतै? केहन चिकन भने छोटा मोटा अपन धंधा छलै, साग सब्जी बेचै छलहुँ, तरकारी सब बेचै छलहुँ, जएह 2 रुपैआके आमदनी होइ छलै उएह ठीक छलै। अरे, जहिया से साड़ीके धंधा केलहुँ तहिया से तऽ आओर हम तबाह भऽ गेलहुँ। हे भगवान। तबाह भऽ गेलहुँ। लेकिन आयो नहि एक पैसा के आमदनी भेलै आयो नहि? एको रुपैआके बहिनी तक नहि भेलै तऽ कतऽसँ बिकतै? हे भगवान। सब चौपट भऽ गेल, आब नहि है। कहाँ से ही मुसीबत के पहाड़ अपना ऊपर गिरल हम, कहाँ से कहे ने। जब इंसान के समय खराब चले है ना तो ओकर शरीरों तक साथ छोड़ दे, से भेल। अखन साड़ी के मोटा घर में राखल यऽ, बेचऽ नहि जा सकै छी। अहाँ जाइ छी बेचै लए, कतौ 1 रुपया के आमदनी नहि होइ। कहाँ से की करबै? बमापुर वाली के जे पैसा ब्याज पर लेने छियै, ओकर पैसा कहाँ के सदेबै? अगर ओकर पैसा नहि देबै तऽ बुझते छियै ओ केहन नटिन है। की करते नहि करते, हे भगवान। हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया। महाजन वाला के जे पैसा उठेलियै, ओकरा केना सधेबै नहि सधेबै, किछु नहि समझमे आबैया। दोसर कोनो कारोबारो नहि छै से ओहिमे ओहिमे उलट पुलट कऽ दियै। तऽ सबटा हमरा चौपट कऽ देलक ई साड़ीके धंधा। हम अहाँके मना करै छलहुँ, लेकिन कहलियै अहाँ तेँ अहाँके बात पर हम आबि के आइ देखियौ खाता खा हमरा रहल की छी। पता। कहाँ गेलै रे बेठुल्ला के जलमाय? मलकिनी। ओह, देखी जा, मलकिनी के सुतल छथिन गद्दा सोफा पर आ तोरा पता नहीं छलौ जे हमर सूद के पैसा घुमिया रहल है, से तोरा ज्ञान नहीं है, से कह तू। गोर लगै छी मलकिनी। दुर्जा, तू की हमरा गोर लगबे रे? सबटा ध्यान है मलकिनी, सबटा ध्यान है कन। तू 3 महीना से पैसा नहीं दे रहल छी, तोरा मालूम होय के चाही। 50,000 के 1 लाख रुपया भ गेलौ है। 1 लाख? हाँ। 1 लाख? एते जल्दी भऽ गेलै 1 लाख? तोरा पता नहीं हो कोन पेपर पर साइन केने छलिया हैं? मलकिनी, तैयो एते नहि हेतै। अरे, 5-10 रुपया ब्याज चले है से एकरा। 5-10 रुपया ओकरा दै मालकिनी हमरो पहिले एगो बात सुनि लिअ। अरे जाहि खातिर हम पैसा उठेलहुँ अहाँ से महाजन, ओ कामे नहि बनलै मालकिनी। कपड़ा के धंधा खातिर हम पैसा उठेलहुँ अहाँ से, लेकिन ओ कपड़ा के धंधा तऽ चलबे नहि करै छै। अरे ओ तोहर मामला हो, हमर मामला नहीं हो। तोहर धंधा चललो या नहीं चललो ओइसे हमरा की लेना देना है। हमरा त सूद के पाई चाहिए या मोर चाहिए। मालकिन बस जरी साहब। मालकिन एना नहीं कहियो, एना जे अहाँ सब कहबै तऽ हम सब कतऽ भऽ कऽ रहबै बुझलियै। हिनकर सूद सूद के पैसा ज्यादा भेल जाइ छै, लेकिन हमरा सबके पास तऽ अभी पैसा नहि छै, कहाँ से हिनकर पैसा देबै? ए मुंशी। हाँ मालकिनी। पैसा नहीं है त गेट में ताला मार, आ जते एकर कपड़ा लत्ता है बैग उग सब निकाल के बाहर फेंक। मालकिनी मालकिनी अहाँ के प्यार पकड़ै छी मालकिनी। हट, हमर तू की पैर पकड़बे? मालकिनी देखियौ हमर हमर तू की कनिया पैर पकड़बे रे? कनिया हमर बीमार छै, एकरा दवाई दिनो कतऽ से आनबै? ओहि के लिए पैसा हेबे नहि, अहाँ के हम महाजन केना सदा सकै छी मालकिनी? पंठा तोरा समझा दै छियौ, अगर यदि हमरा पैसा अखन के अखन नहीं मिललौ तो समझ जइहे की करबो हम। जल्दी निकाल ताला मार। नहीं मालकिनी अखन नहीं भऽ सकैए। अगर अहाँके समये दैके या तऽ 24 घंटा के समय दिया, हम कतौ से नहीं कतौ से हम व्यवस्था तोरा उसी दिन समझा देले चलियो ना, समझेले चलियो कि नहीं समझेले चलियो? हाँ, समझेले। याद हो ना? आय? हाँ समझेने चलिए यहाँ। तो फिर समझ किया कि नहीं तोरा? 24 घंटा के समय दिया मालकिनी, 24 घंटा के समय दिया, हम एक हफ्ता पैसा चुका देब अहाँके, एक हफ्ता पैसा चुका देब। ठीक है, 24 घंटा के हम समय दे रहल छियौ मुंशी। हाँ मालकिनी। 24 घंटा के समय लेलकौ है, अगर यदि 24 घंटा में पाई कौड़ी नहीं देते त एकर घर घरारी सबटा कब्जा कऽ लेबे के है। ठीक है। समझली ना? ठीक है। ठीक है, जा रहल छियौ, आंसू मत चुआ। तोरा पता नहीं हो केकरा से पाला पड़लो, बम्मापुर वाली छै, बम्मापुर वाली। अगर पैसा नहीं मिललो तो दुन्नू के गांव से निकलवा के आ चौक चौराहा पर बैठा देबौ, समझ जाइए। लास्ट वार्निंग दे के जा रहल छियौ। हां चल मुंशी। अहाँ जे 24 घंटा के समय लेलियै, कहाँ से पैसा हेतै? 24 घंटा में कहाँ से हुनकर पैसा देबै? कहाँ से हेतै? अगर 24 घंटा में नहीं देबै तो सब घर से बेघर कर देते, तब कहाँ जेबै? हमरा तऽ ई अपने किछु समझमे नहि आबैया। कहि तऽ देलियनि मलकिनीके तऽ 24 घंटाके अन्दरमे अहाँके हम पैसा हम चुका देब एक हफ्ता, लेकिन करू तऽ करू कि कहाँ से आनिए, कहाँ से आनिए, कुछ समझ में नहीं। ये एगो एगो बात दिमाग में आयल हन। कथी? कहलहुँ हम अखन के अखन जाइ छी, हमर बहिन नहि कान सुथनी, ओकरे लग जाइ छी। सुथनी दाइ लग? हाँ। ओतऽ की करबै जाकऽ? ओतऽ जाइ छी आ आ अपन बहिन बहिनके कहबै किछु पैसाके मदद करतै, आ ओ जे मदद करतै ने तऽ हम ओकरा लगसँ लऽ कऽ आ मलकिनीके दऽ देबै। की ई बात ठीक रहतै? बात तऽ अहाँ सही कहै छियै। नहि हाँ, अगर अहाँके बहिन बहिन दऽ देत पैसा तऽ हुनका दऽ देब। हाँ मदद करतै तऽ जरूरे, हमर बहिन बहिन मदद करतै, जरूरे मदद करतै। जाउ एक बेर जाउ। सही बात। देखियौ अपन मुसीबत सब कहबै ने, अपन बात सब कहबै, अपन घरक स्थिति कहबै तऽ ओ जरूर मदद करतै। जाउ अहाँ। सही बात। जाउ। हम अखने के अखने जाइ छी, हम अपना बहिन ओतऽ, हम बहिन लग से पैसा लऽ के आबै छी आ मलकिनी के एक हफ्ता रुपैआ चुका दैके, एक हफ्ता रुपैआ चुका दैके। जल्दी आब। हाँ हम जल्दी आ। अपन ख्याल राखब, अपन ख्याल राखब। जाउ। हम चलै छी। देर नहि करू। हे भगवान, हे भगवान, हमरा सबके मुसीबत से निकाल। अगर नहीं हमरा सबके कोई मदद करते तो वो कर्ज वाले हमरा सबके नोच नोच के खा जेते। लोग सब खाली पाकिट वाला दूध पिए है, खाली पाकिट वाला दूध। बाजार चल रहा है और केमिकल वाला दूध उठा के लावा वह पिए है। अरे माल जाल तो कोई पोसे ला नहीं चाहे, कोई मेहनत करे ला नहीं चाहे। अरे जे अपन खुट्टा पर के माल जा रहा है आ तेकर दूध होय है तेकर ई कते बढ़िया। और पाकिट वाला दूध में की होय है, सब पिए है बीमार पड़ जाए, तरह तरह के बीमारी होय है। अरे अपन खुट्टा पर के दूध के देखा कते शुद्ध दूध, कते बढ़िया खाए है, देह में लागे है, कुपगर होय है। से नहीं चाहत कोई मेहनत करे ला, यार। मगर दूध सबके चाहिए। ये सुनै छी कि नहीं खाली गोइठा पाथा के है नहीं? गोबर उठा ले लू। हाँ हम जमा हाँ हाँ एक काम करू ना, पथिया लऽ आउ। हाँ। पथिया में रख दिया, लऽ के चलू, अबै छी दुनू गोरा मिल के ना साँझ में हम गोबर सानि देब। अहाँ- भाईजी हैये भैया एलखिन। भैया एलै? हाँ हाँ आउ, गोर लागै छनि भैया। आ नीचे रहू, नीचे रहू ने। गोर लागै छै भैया। नीचे रह दाई। ये तू बथान चलू पर चला। भाईजी। हाँ हाँ घर चलू ना, बथान पर कनी सानी लगबै छलियै माल के। ओ हाँ, चलू ना भैया। भैया के लऽ के घर पर। भैया घर चलो, नाश्ता पानी और करिया चलो ना। दाई छोड़ ना, नाश्ता पानी छोड़। की भेलन भैया, कोना कोना आना भेलन एना पर? की कहै छी लेमान, जब इंसान के समय खराब भऽ जाइ छै ना तऽ इंसान के कहाँ कहाँ नहि भटके पड़ै छै। उएह हम छी, आइ हम दर दर भटकि रहल छी अपन। की कहै छी एहिके मतलब की की भैया? भेल भैया? अरे अहाँ सब तऽ जानिते छलियै नभान कि हम तरकारीके बिजनेस करै छलहुँ। हाँ, बड़ बढ़िआँ, बड़ बेस चलै छल, 2 रुपैआके आमदनी होइ छल, दुनू प्राणी बेचै छलहुँ तरकारी। हाँ हाँ सोचलियै तरकारी तऽ बेचते छलहुँ, आब एहियोसँ बड़का कोनो बिजनेस करी। तऽ रिनिया महाजन उठा कऽ कलकत्ता से साड़ी आनि कऽ अपन गाँवमे साड़ीके बिजनेस केलहुँ, लेकिन ओहो चौपट भऽ गेलै। से किया? ओहो चौपट भऽ गेलै। से किया चौपट भऽ गेलै? बिक्रिए नहि भेलै, बिक्रिए नहि भेलै, सब खराब भऽ गेलै साड़ी। रख रख। अब कर्जा वाला तऽ हमरा एते तंग करैया, एते तंग करैया मत पूछू। उठेलियै 50,000 रुपैआ कर्जा, आ ब्याज बढ़ि गेलै 1 लाख। बाप रे बाप, बुझियौ, ब्याज हम वाला तऽ तबाह बड़ा भेल छी। खराब होइ छै भाईजी, बहुत भैया खराब ई होइ तऽ छै। टेंशने वाला बात है, आब एते तू कहिया देबह ओकरा? अब महाजन वाला बेरी बेरी आबैया, धमकी डराबै धमकाबैया, कहया कन नहि देबहक पैसा तऽ हम घर घरारी सबटा पर कब्जा कऽ देबह। से तऽ ब्याज वाला नहि छोड़ै छै, ब्याज वाला कतौ से छोड़त, ओकरा तऽ चाही पैसा, चाहे कतौ से दियौ। परेशान छी नभान, परेशान छी हम तऽ ओहि लए, इएहके लए के अहाँ लग एलहुँ हन, कहलहुँ किछु पैसाके मदद करू ताकि रिनिया महाजन वाला के दऽ कऽ हम अपन छुटकारा पाबि जाय। केहन बात किछु करै छा पैसा? भैया, हमरा तऽ अभी इलाज करै के बीच में एकटा पैसा नहीं, तोरा हाँ तऽ हम बुझले सब देखै छ। छियै गरीब दुखिया आदमी, ई दूगो माल हम सब पोसने छियै और खेती गृहस्थी करै छियै, पैसा एते हम कहाँ से लेबै? हमरा पास के पैसा बचे है जे 1 सेर दूध होइ है, 2 सेर दूध होइ है, उठौना लगबै छै, वएह से घर चलै है। हम सब कोनो देखिए, नौकरी करै छियै भाईजी। बहुत आशा और विश्वास के साथ एलहुँ हन अहाँके ओतऽ, आशा और विश्वास के लऽ कऽ एलहुँ हन कि नमान लग जाइ छी किछु पैसाके मदद करब। अगर अहाँ नहि मदद करबै तऽ हम कतहु भऽ के नहि रहबै लेमान, कतहु भऽ के नहि भाईजी रहबै। देखियौ एना नहि अहाँके सरोजनी के से मन खराब भऽ गेल छै ओहिके टेंशन से। भाईजी एना नहि बेचारी अपने बाजियौ। बीमार पड़ल छै। अब की कहै छी, हम तऽ फोको फाँक में पड़ि गेलहुँ, अकेला तंग तबाह भऽ गेल छी। भाईजी हमरा सबके पास में पैसा रही तऽ हमसब मना नहि करितहुँ, बहाना नहि बनैतहुँ, दऽ दितहुँ, एके बोली में दऽ दितहुँ। हाँ पर भैया, हमसब खुद घुरि कऽ गरीब जाय आदमी पड़तौ तोरा। छियै, कतऽ से लेबै? मेहमान कतहु से व्यवस्था कऽ के, कतहु से व्यवस्था कऽ के हमरा दऽ दिअ। ए अपना सब कतऽ से मदद करबै? भैया तऽ बाते नहि बुझै छथिन। की कहै छी लेमान, नहि करबै मदद तब? भाईजी बहाना नहि बनबै छी, हकीकत में कहै छी, अगर पैसा रही तऽ हम अहाँके अभी के अभी दऽ देती, मगर हमसब लेबै कतऽ से? 25,000 रुपया के बात छै। हँ एगो दूगो रुपया रहितै, 500 1000 रुपया तऽ हम दऽ देती, मगर 25,000 कतऽ से लेबै? आँय ठीक छै देखै लेमान। छियै, अगर पैसा रहतै तऽ खेत ओनाहिते पड़ता रहतै हमरा सबके। कोइ बात नहि, चलै देखै छी छियै, खेत लेमान, ओनाहिते चलै छी। पड़ता है कन। हम चलै पका छी। के छोड़ देने छियै। हे बुरा नहि मानब नहि भाईजी। नहि नहि, बुरा कोनो बात के भैया बात चल ना घर नाश्ता कऽ लिहा। नहि दाइ, हम चलै छियै। किछु नहि समझमे आबैया, किछु नहि समझमे आबैया। ई तऽ उएह भऽ गेलै, सुखमे सब साथी आ दुखमे नहि कोइ। जब सुखके दिन छल तऽ सब कहै छल, बहिनो बहिनो आबै छल तऽ कहै छल भैया जे छह से तुहे छह, भौजी जे छी से अहें छी। अखन दुख के घड़ी आयल तऽ ओहो बहिन छोड़ि देलक साथ। रुकू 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 मालकिनी निकल गेल हे हे, हा, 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 आ बाप रे बाप केते पिलुआ है एकरा टांग में फरि गेल। अरे मंगरुआ कते जोर से तू कटकी घुसा देले, हमरा प्राण छूट गेल रे। मालकिनी हमरा की कहै छी, खद खद पिलुआ अहाँ के पैर में फरि गेल, खद खद। बाप रे बाप, एगो निकालै छी एगो निकले है। अरे मंगरुआ रे, हमरा डॉक्टर यहाँ ल चल रे, अब नहीं हमरा बर्दाश्त होया रे। मालकिनी क्या गो डॉक्टर से देखेबै? डॉक्टर से तऽ देखा लेलियै, डॉक्टर तऽ कहलक टांग हटाबे पड़त, किया नहि हटबे आबै छी? दाई के दाई, हम टांग नहीं हटबै। बाप रे, हमरा कोन धोतिया निर्जमिया नजर गुजर लगा देलक रे। के नजर लगा दे मालकिनी? अहाँ तऽ गाँव में सबसे अमीर छी, सबके दाता छी अहाँ, तऽ अहाँके के नजर गुजर लगे हैं? कोई नहीं अहाँके नजर गुजर लगा, कोई नहीं किछु कहत अहाँके। अहाँ से तऽ सब डरे छथिन ना, अहीं से सबके रोजी रोटी चलै छै। अहीं जे पैसा दै छी ब्याज पर में, वएह से सबके रोजी रोटी चलै छै, घर दुआर चलै छै। अहाँके के नजर लगा? नहीं गे घोचिया गे, गे हमरा नजर गुजर लग गेल गे, ताहि दुआरे देखै छी भरि गोर सीधा करू, सीधा करू, हमरा भऽ गेल। सीधा करू, गे सीधा। डकटरबा कहलकै गोरबा कटिए जइतै, ताहि दुआरे देखै छी जा जा देखी जा, पूरा पिल्लू भऽ गेल हमरा गे। सएह बुझियौ मलकिनी, सएह बुझियौ। कहै नहि छै, जैसन करनी वैसन भरनी। जेहन कर्म के लिए ओहन फल अहाँके मिल रहल यऽ। हम केहन कर्म केलिए रे, बताना रे चुनालाल। ब्याज के पैसा जे अहाँ खाइ छै, ये उहे के कर्म के फल मिलल अहाँके। हमरा तऽ वएह बुझाइ है रे, ब्याजे के पैसा खैली ताहि दुआरे हमरा पिलुआ भरि मलकिनी, एगो बात अहाँके कहू। रे। कोनो जे गरीब के अहाँ तड़पा के कना खिजा के ओकरा से ब्याज उसैल के उन्ना से दुन्ना लेबै तऽ इएह हाल नहि हैत? पिलुए ने फड़त प्यार में। उ तऽ शुक्र मनाओ कि प्यारे में पिलुआ फड़त, नहीं तऽ पूरा देह में पिलुआ फैल जैते। अरे ऐसा शराब नहीं देना रे चुनालाल, बाप रो। सीधा करू, सीधा करू। शराब ने मालकिनी, ई बात सही छै। आँय, होते जे गरीब के कनेबै, ओते कल्पेबै। गरीब दुखिया बेचारे सब साँझ खाइ तऽ भोर ला झके, भोर खाइ तऽ साँझ ला, तेकरा जे कल्पा कल्पा के सबसे पैसा वसूलबै, घर पर कब्जा करबै, तऽ ओते पाप के कहाँ कतऽ धरबै? आँय, कतऽ धरबै? वएह के य ई नतीजा जे सब दिन सड़ल य। गे ठीक कहली गे मोगिया, हमरा तू आइ आँखि खोलि देले गे। हम नहि कहलहुँ कि जाने छलियै। ओ मंगलसूत्र जे है अहाँ वाला, ओ दऽ दियौ मलकिनी के, दऽ दियौ ना। कान मका जे है सबटा दऽ के अपन चल। मलकिनी, अहाँके पाइ के चलते कोन कोन सर कुटुम्ब लग नहि गेलहुँ, कहाँ कहाँ नहि बौएलहुँ, लेकिन कोई नहि मदद केलक। तब लास्ट में जाके अपना कन्या के कहली, चलू अहाँ अपने वाला मंगलसूत्र खोलि के दऽ दियौ। तब तक मलकिनी के कहबै हम, अहाँ जब पैसा कमेबै खटेबै ना तऽ एक एकटा रुपैआ फेर अहाँके दऽ देब। दियौ। नहीं कनिया, हमरा ई मंगलसूत्र नहीं चाही। आ यहाँ सब हमर आँखि खोलि देलहुँ। जे पाइ अहाँ लेले छी वएह पाइ हमरा देब। हमरा नहीं ब्याज के पैसा चाही, हमरा नहीं ब्याज के पैसा चाही। गरीब के तर पैलो ताहि दुआरे देखै छियै भरि दे हमरा पिलुआ सोहरि गेलक हँ, भरि दे। ताहि दुआरे जाउ अहाँ सब आराम से कमा खटा के हमरा पाइ दऽ देब, जाउ। ठीक छै मलकिनी, गोर लगै छी। लगै छी, बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताओ। दर्शक बंधु, देख लेलिए, कहावत में छै कि जैसी करनी वैसी भरनी। जेहने कर्म अहाँ करबै तेहने फल मिलत अहाँके। गरीब के सता कऽ, तड़पा कऽ, कना कऽ, जोर जबरदस्ती कऽ कऽ ब्याज के पैसा लेला के फल देखलिए की होइ छै। ताहि दुआरे दर्शक बंधु, अगर अहूँ सबके अगल बगल में कोनो गरीब छै, कोनो दुखियारी छै, कोनो लाचार व्यक्ति छै, तऽ ओकरा मदद करू और ब्याज के पाइ कमाई के चक्कर में एहन पाप नहि करब कि अहूँ सबके साथ एहन हुए। दर्शक बंधु, इएह तरह के ज्ञानवर्धक कहानी देखबाक लेल, मोटिवेशनल कहानी देखबाक लेल हमर सबके चैनल के सब्सक्राइब करू, वीडियो के लाइक करू, शेयर करू और हाँ, फेर नया कहानी लऽ कऽ मिलब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।